जीवनमे कएटा पड़ाव होइ छै। एकटा पड़ाव रहै जी एस, ओ पड़ावसँ एक्सीडेंटल डायरेक्शन चेंज भेलै तऽ ओ क्राफ्टवला भेलै। तऽ नैना जोगिन जे आइ मिथिला चित्रकलामे एकटा पेंटिंगमे कतहु बनि जाइ छै, ओ नैना जोगिन मिथिला चित्रकलामे कहियो नहि रहै। ओ एकटा कैरेक्टर छै, ओ एकटा व्यक्ति रहै। मिथिलामे जे विवाह होइ छै तऽ शास्त्रीय पद्धतिसँ तऽ विवाह पंडीजी करिते छथिन, संगमे लोकाचार सेहो चलै छै। महिला सबके लोकाचार पद्धतिके तौर पर नैना जोगिनके प्रवेश हमहूँ सुनली, कियाकि हमरा उद्देश्य तऽ नहि रहै जे पेंटिंग कनि नीक होइ। हमरा ओ खुरापाती ओहि कालमे रहै जे उपराग दऽ दियै कनि डी आर। आब ओ डी आर एम हमरा पाछू, आइ अहाँके पाछूमे ई पेंटिंग बनल अइ, हम अगर एहिपर बात करी तऽ फेर भऽ जेतै जे भाइ अहीँके रूममे बैस कऽ अहीँके नहि नहि, बिल्कुल अहाँ हम कऽ अथी सकै करी। छी, हँ, कऽ सकै छी। अहाँ आधिकारिक रूप रखै छै एकरा बाजैके। ई पेंटिंग प्रिंट कयल छै। जे आर्टिस्टके पेंटिंग प्रिंट केलकै, की ओ आर्टिस्टके बुझल छै जे हमर पेंटिंग प्रिंट भेल छै? कॉपीराइट कोनो वर्ड होइ छै कि नहि होइ छै?